पप्पा जी की करै छियै? केरा पात कटै छियै। केरा पात? हँ। आइ बाबाजी एथिन? हँ, आइ बाबाजी एथिन, बुझलियै? ब्राह्मण सब खेथिन ने। हँ। अहाँके बाबाजी एथिन, पोता सब भेंट करऽ लए। हँ। बुझलियै? हँ, देखियौ, अहाँ केरा पात सब ब्राह्मणक भोज केरा पात पर जे होइ छै ने, तऽ बड सुन्दर होइ छै आ बाबा बाबाजी खुशी भऽ जेथिन। बुझलियै? हँ, आ बाबाजी से आइ भेंट कहबनि तऽ की कहबनि अहाँ? कहबनि कि, पता है की कहबनि कि कि बहुत आशीर्वाद दिअ, हमरा हमरा छोड़ कऽ किया चलि गेलहुँ, से कहबनि। से कहबनि? अच्छा। अथी कहबै कि बाबाजी, अहाँ कतऽ चलि गेलहुँ? हमर दलान सुन लगैया। अच्छा, तऽ आइ बाबाजीके ब्राह्मण खुएबनि ने, तऽ बाबाजी एथिन सबसँ भेंट करऽ लए, बुझलियै? हँ। लिअ, पकड़ू। पकड़ै छियै? हँ। आँ? पकड़ऽमे तऽ हम माहिर। अच्छा, एते धरू ने, एते धरू, तहन फेर पात बनेबै। की धरू। पप्पा जी, आइ चारि टा पूजा बाकी छै ने? कथी के? अथी पूजा चारि टा बाकी छै ने? नहि, बाबाजी के ई चारिम छाया हेतनि। चारिम छाया? हँ, चारिम छाया। हँ, अहाँ अहाँ एतेकटा रहियै ने, तऽ पहिने भोज कम होय। कम होय। हँ, कम होय, तऽ हमसब देखियौ, एहन सुन्दर एक दिन 2 दिन पहिने अहाँके पात काटि कऽ रखियै, बुझलियै? पात काटि कऽ रखियै आ ओ बड़ा खुश होइए। जाहि दिन के नौत होय तऽ बड़ा खुश होय। पापा जी, पहले भोज किया कम होय? देखियौ, पहिले कम एहि दुआरे भोज होय कम जे लोकके आर्थिक स्थिति ओहन, पैसा कम रहै, बुझलियै? लेकिन प्रेम बड्ड रहै समाजमे। प्रेम बड्ड रहै। हँ, प्रेम बड्ड रहै एक दोसरके। बड़ा अपने सब बनबै, अपने सब खाइ परसि कऽ, प्रेम बहुते रहै। आब की छै, लोकके पाइ भऽ गेलै तऽ ओ प्रेम प्यार नहि छै रहि गेल आब एतौ। आब ओ प्रेम प्रेम प्यार नहि रहि नहि, नहि रहि गेल छै, बुझलियै? आ देखियौ, आब एकरा एहि पातके एना कऽ बना लेलियै, एकरा एतऽसँ हटा देलियै। ई जेना छोट केओ बच्चा एतै तऽ छोटकी टा पात एतऽ एहिमे देबै, ठीक? पापा जी, अब बाबा जी के, अब बाबा जी के हमरा बड याद अबैया। आब चलि एथिन ने बाबा जी? बाबाजी आइ एथिन ने। आइ आबि जेथिन। आइ ब्राह्मण खुएबै ने, तऽ आइ बाबाजी एथिन। आइ बाबाजी आबि जेथिन। हँ, आइ बाबाजी आबि जेथिन, बुझलियै? हँ, तहन बाबाजीके अहाँ की कहबनि? बाबाजी, अहाँ कतऽ चलि गेल छलहुँ? हम अहाँके बड्ड याद करलहुँ, हमर पूरा दलान सुन लगै छलै। अच्छे, पोताके आशीर्वाद दै छथिन कि जते रहै छथिन ने बाबाजी? बहुते आशीर्वाद दै छथिन। हँ, तऽ पोताके सबके, हँ, बुझलियै? हँ, हमरो आशीर्वाद दैत हेथिन, सबके आशीर्वाद दै छथिन। हँ। पिताजीके आइ चारिम छाया छनि। ब्राह्मण सबके भोजन बनि कऽ रेडी छनि। आब जा रहल छियनि बिझोग कराबऽ लए। एहिमे भात भऽ गेल, एहिमे दालि भऽ गेल, एहिमे बैगन अदौरी भऽ गेल, एहिमे कदीमा भऽ गेल, ई नेबो भऽ गेल, ई ओलके चटनी भऽ गेल, ई सजमनिके भुजिया भऽ गेल, ई भऽ गेल अल्लू कोबीके सब्जी, ई परोड़के तरुआ, ई भऽ गेल खम्हाउरके तरुआ, ई भऽ गेल कदीमाके तरुआ, ई बैगनके तरुआ भऽ गेल आ ई तिलकोर। तऽ कहै छै जे मिथिलाके प्रसिद्ध चीज छै तिलकोर। हमर पिताजीके ई तिलकोर बहुत सुन्दर लगै छलनि हेँ आओर खम्हाउरो बहुत नीक लगै छलनि हेँ। आओर किछु किछु तरुआ, मुरैके कचरी सेहो बाँकिए अइ। देखऽमे तऽ नीक लगैए सब किछु। आ ब्राह्मण सब जहन भोजन करथिन, हुनके सबसँ जहन पुछबनि जे केहन बनलै खाना पीना, ओ सब अगर पास कऽ देलखिन। अपन सबके मिथिलामे तऽ कहिते छै जे ब्राह्मणके हम अहाँ निमन्त्रण देलियनि हेँ, ओहि निमन्त्रणके अगर ओ सब जस दऽ देलखिन तऽ कहै छै महो महो भऽ गेल भोज। अरे कृष्ण बाबू, अहाँ गिलास बँटै छियै तऽ अहूँ बाँटि दैतहुँ ने। हम नहि बैसबै बाबाजी, पहिले हिनका सबके खाय दियौ। हँ, हिनका सबके खाय। अरे ओ कहै बाबाजी कहै छलखिन हँ पहिने लड्डू गोपाल के खुआबो तहन मानि लिअ केओ खेतै। बाबाजी कहै ने छलखिन हँ पहिने। पत्ता सैत मौसा के तते बड़का पत्ता दऽ देलियै। अच्छा। पत्ता सैत जेतौ। छोटे पात पर सब छोट छोट बड़ी। पात छोट देबै तऽ फेर सामान सब केना अच्छा, उठेतै? ठीक छै। फिराजी। हाँ, छोटी बाबू के जाउ ने, कन्या दुनू- वाली दुनू- दाइ हाँ। जे खुअबथिन ने, तऽ लुटन बाबू कहथिन कि घूरन बाबू, घूरन बाबू कहथिन कि जे छोटी के लात से हाथ से चाट से दवा दवा के बट्टा में खुअबै छनि। हाँ। कलकत्ता में रही। बाबा, हाँ, भाई। ज्यादा ज्यादा लंबा टाइम में तऽ केरा पात दिक्कत होइ छै, लेकिन कम सम ब्राह्मण होइ छै तऽ ई मिथिला के तऽ केरा पात बड़ा अनूप चीज छै ने। हाँ, बहुत। केरा पात पर शुद्ध भोजन होइ छै। हाँ। हाँ, बढ़िया छ। ये इम्हर से मटर इम्हर के- हेलो कृष्ण बाबू। पता होइ जइयौ, ये तऽ परेशानी हेतै धिया पुता सब। हमहूँ सब हल्का हल्का पीछा भऽ जइयौ। हाँ, बता। देवाल के पीछा। बस। छोटी बाबा कम भोजन करबै। अहाँ नहि रहियै श्राद्धमे, नहि मेहनत केलियै। ई किया नोत दऽ देलनि तकर आश्चर्य लगैया हमरा। नहि रहथिन। नहि तऽ नहि, हिनकर बालक आयल रहथिन, ओहो शायद मासे मास दिन भागि गेलखिन। हाँ, चल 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 चल। हमरा पजरा में बैसलहुँ हैं, हमरा पजरा में बैसलहुँ हैं। सुनू, एहि महाप्रसाद के एकटा जो पत्ता पर छोड़लियै बस, रह दिअ। गमछा में बान्हि लेब, पक्का। ठीक छै, हम नहि जायब, हम एते, हम एते रहब। आइ सब, आइ सब एते रहब। भाई साहब। हाँ। छोटी भाई, ज्यादा इनका से नहीं बचिया, बड़ा छै, नहीं जीतबो। टाइम मिल गेल। बौआ गे, अहाँके बाबू हमरा जे नोट, पप्पा, अहाँके पप्पा जे हमरा निमंत्रण दै छथि, कथी लए, कथी लए निमंत्रण दै छथि गे? हिनका तऽ तीन टा ब्राह्मण से जरूरी छै, नहि तऽ हमरा अखने कहलनि ने, बटुकमे अहाँ छी। बात पर पड़ि जाइए तहन सब बात कहै छियै जनताके। पहिने परसऽ दिअ, तहन सब बात जनताके कहबनि ने। नहि। ओ लिखबै कहलक से सुनलियै, कहलियै तूहू बैस जा ने, तऽ नहि, बाबाजी पहिने खेथिन। रह दियौ, रह दियौ। बाबाजी पहिने खेथिन तहन ने। भऽ गेलै ने, भऽ गेलै ने। छोटी भाई, तोरा पहिले के नहीं कहू ना घंटी, खेला के बाद खेल तऽ बस गेवरा छै खेला। टंकी दियौ। हँ, जाउ। नहि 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 नहि। हिनका से ने आटा कमे नहि पुराना लेलहुँ। लोग छै टोल के। नहि यौ, है खा के कोइ खाली 3 बेर चाय पीने छी हम यौ। अच्छा। खा कऽ हम कतऽ से आयब? तेहने घर के छथिन सब यौ छोटी बाबू। नहीं नहीं, केरवा। हम आश्चर्य लगे छोटी काका के जे देखलियै ओहि दिना। बाप रे, गड़बड़ के जे गहरा। बहिनिए हेरा गेलै यौ। यूज करै छी। हमरा अहाँके सब्जी लो। नहीं यार, नहीं छोटी बाबा, नहीं, झूठ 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 बज रहा है, वो झूठ बज रहा है। सरकार अपने झूठ नहीं बजी हुई है। आ छोड़ी आ मिस कोनो अथी ये आगे जल्दी कर दीजिए एकरा ओहि काज हाँ, रखिए एकरा मजा आबि जायत। कुटुम हँ दालि उपजल हँ कि नहि हँ हँ, बड्ड दालि भेलै। हाँ? बड्ड दालि भेलै, 16 कट्ठा मे रहै रे। हद भऽ गेल तहन उपलब। अरे विकास, बैसऽ तऽ। चल, भऽ गेलौ नबे तबे दही। ये कहाँ घीओ नहि एलैए? आँ? घी कहाँ एलैए? घी नहि एलैए, तरुआ नहि एलैए। रानी बजोरी आ चलते। आँय? एखन एखन बहुते चीज बाकी है, कुटुम, रुकू। बड़ा छथिन गुरबो लोक सब ने। हम जोगाड़ लगा लेने छलियै। हाँ, तेहने परिवार ई माछो ठीक। गड़बड़ छै ने, मे दुइये देने छै। नहि नहि। सबके तीने के छै। रे, पंचांग में दुइये तारीख देने छै, रवि दिन रे। हँ, अमावस्या। लेट से होइत हेतै, पड़ैत दिन लेट से पड़ैत हेतै। एखन गलती भऽ गेल पीछा। किछके घटन बढ़न के कारण के मिस हेतै सब तरहक। काली पूजा मे मौसी एतऽ एबही ने? हँ हँ। देखी आब की होइ छै। हमरा के दियौ कना के दादा। आब एखन ई आबि गेल। मौसी होतै, मौसा होतै, मौसा नचतै ई ने बिछाओ चलिए ने रातिमे। तऽ अपने मने तैयारी करै छै। प्रोग्राम देख। हँ। मौसा के, मौसे के नाच कीर्तन देखऽ भजन मे लए। जेबै, प्रोग्राम मे हम जाइ छी, हमरा देबै कीर्तन। कीर्तन देखिए करऽ हम लए जेबै। केना बेलौजा के कीर्तन देखिए। एहिबेर हमहूँ एबै काली पूजा देख। आब एतनी खेबै अहाँ, बहिनो, जेठ बहिनो। अहाँ सब देखियौ। एतनी खेबै। सुनू ने, ए, हिनका लेके हम पात पर नहि छोड़ि कऽ उठबै यौ। सब चाटि कऽ खा लेबै। ओतबे दिअ, हँ। सब चाटि कऽ। हँ। सब चाटि कऽ खा लेबै कुटुम। महाप्रसाद छै ई, आ हिनका अपमान नहि कयल जाय। आइटम आबि रहल छै। तोहर माँ कखन एतौ? माँ सब कहिया आबै छै? से तऽ खम्हाउरे आयल। आइए एतौ तऽ हम कहने रहियौ ने। अइ कथी? ओतेक नहि जरूरत कहलियौ, भेज दही। हमरे सबके रुपैआ। छै नहि। जा। हिनकर ई आइ पूरी आइ चोरा आइ लेलकै। ओ साँझ तक पाइ ई तऽ भगवान। तऽ ओही आ हिनका पते नहि रहै, मन धोखा होलै। पानि कछि दियौ हँ, आइ नीचा। साँझमे नहि, भेज नहि, दे। छोड़, हम तोरा राजा कहलियौ, घाट छोड़ मे तऽ लागि भेज दे, हम तार तार अथी सब लाइन अपन सुखाए भेजबे नहि देबै। करियै, हमरो लग मिल जाए। कमे के देबै अहाँ, बेसी के नहि दियौ। बाबा, नहि छै अरे तऽ ओ किछो साँझमे ज्यादा। देतै तऽ फेर आइ तोहर ई तरुआ के डिमांड हमरे चलैया। हँ, ठीक। ई ई बैगन अपने ओथी के छै, बाड़ी के फड़ल। बुझलियै? आ ई सजमनियो जे खेबै, इहो अपने बाड़ी के। हँ, ठीक छै। आ कदीमा सेहो हुए, देखियौ, ओहिठुनका छै फड़ल। ठीक छै। सबटा ई सब अपने। आ तिलकोर तऽ बुझिते आ ई छियै। कहलकै- कहलियै नहि टूटै। दू टा के चुनि के खेबै। आब देबै आगामे तऽ खेबै नहि, ब्राह्मण भऽ कऽ आयल छियै। अच्छा। हैं, अहाँ बट्टू कहलहुँ ने हमरा? बट्टू का तऽ पहिनो छी, ताहि दुआरे कनि हँसी मजाक मे कहि दै छी। आइयो मारे छन कंटू, जवाब देबे करता, कैसे चला है जे क्या करें नहीं। आटा भेल, रुकि खम्हाउर जाउ, जाउ, जाउ। तिलकोर भेल। बौआ, भाटा, खम्हाउर, तिलकोर आ की छै ओ? कदीमा, कदीमा। कदीमा अपने बाड़ी के छै, खाउ ने। हँ हँ, ठीक छै, बनाउ ने, अहाँ बनाउ, आइ हम खाउ। सबटा अपने बाड़ी मे कर देबै। सब अपने बाड़ी के छै, हम सब किसानो छियै ने यौ कुटुम। हँ यौ। देखियौ, परोड़ के तरुआ सेहो। सबटा तोड़ि हँ, नहि। हमरा आब किया कहै छथिन? हम बाबू लए कहलखिन हँ। नहीं यौ। भाई, हंसियो नहीं, हमारा क्या कुछ और ढंग के चल रखे थे ना बड़न कर तो सो बोलिए तो सब और अन्ना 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 बोल। अरे एकरा नहीं व्यवस्था छै तऽ की घी करियौ? दऽ गेलियै या? नहि यौ, घी की है बेरा, घी बाद मे पड़ै छै कुटुम। चुपचाप रहू आ भोजन कऽ लिअ, बादमे अपन ई सब करब। देखियौ तऽ बेचारा। ए बाबा, बेलौजा के लोक कहने रहे। जे मुरई है अपने बाड़ी में, ओकरे ठीक है। तरुआ बनेलहुँ। मोटकर मोटकर छलै? हँ, छै मिला जुला हँ, कऽ। ठीक छै तऽ। हँ। कथी छै यौ छोटी काका, कथी छै? नेबो आर। है तऽ दुनू गोटे के एकेठाम किया बैसा दे? हँ, एक बैसा देलखिन हेँ। रुक जाओ, घियो देबै। हिनका ओहि कात पर बैसा दिते से। हँ। हम ही कहलियै, हमरा बाजार मे बैसू। चुपचाप खा। ओ दादी। ई अपन बनायल अइ घी। हँ। हँ। बकरी के? नहि नहि, बकरी के घी होइ छै। ठीक है, दादी। आब नहि दियौ, आब नहि ए दियौ। खाउ ने, रोया नहि उड़त ओ अहाँके। हो हो हो, घी कारी भऽ गेलै। कारी बरकेलिया तहन ने कारी भऽ अच्छा, गेल छै। ई बिना बरकोने थोड़े तोर घी छै। अच्छा। हमरा तऽ बढ़िआँ लगै। की काका? हँ, ठीक। यौ भागी, बढ़िआँ है। कहै छै जे भागिन अगर खा लै छै तऽ 108 ब्राह्मण के पैठ भऽ जाइ छै, आ बहिनो सब अगर खाइ छै तऽ ओ बहिनो के ओ मोजर नहि छै। हे, बहिनो नहि, नहि, जमाओ के मोजर होइ छै, जमाओ के अगर मोजर होइ ए छै। जमायमे बड़ धर्म छै। अच्छे। जमाय एहि एहि कुटुम्ब के तऽ सब आदमी चिन्हबे करैत हेबनि। काल्हि फोन केलियनि अहाँके निमंत्रण लेल, तऽ ई कहै छै जे बड्ड बेइज्जत कऽ दै छै कैमरामे, सएह ने यौ? तऽ आब हम तोरा ओतऽ नहि, तऽ हमरा केरवार जाय पड़ल हिनका हिनका मनान करऽ लए। हँ, हमरा कहबो केला जे हँसी मजाक अगर करबो करै छै तऽ कैमरा जहन बंद रहै छै तखन हँसी मजाक हँ कर। हँ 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 हँ, पेट के उखाड़ नहि कर। हँ, आब तऽ बहिनो छै तऽ किछु किछु कहबे करबै। अच्छा, ई ठोप सब दिन करै छै कि नहि, आइए। आँ? आइए। एहि कऽ गेल या। अच्छा, अंतिम रहे झाजी, ई छोट बहिनो छथि हमर, आ हमरासँ छोट नहि छथि, पैघ छथि, लेकिन बहिनमे अहाँके सबसँ छोट बहिनो इएह भेला। ई भातिज अइ आ ई पित्ती छथि, इहो भागिन भेल, आ ई बाबा छथि आ इहो भागिने छथि। केहन अइ बाबा? हँ, बहुत देखले तऽ बुझामे आबि गेलै बढ़िआँ। नहि नहि, नीक छै से बात। हँ, एकदम बढ़िआँ। हँ, हमर बूढ़ा सब किना खैता भोगता वाला लोक। हँ हँ, नहि नहि। ओ कनिके खाइ छलखिन हँ, लेकिन नीके खाइ छलखिन। हँ, अरे चाइए पीबै छलखिन हँ तऽ 4 लीटर दूध के चाइए पीबै छल। जहन एक टाइम भोजन करथिन तऽ 4 लीटर दूध मे अगबे दूध मे ओ चाइए पीबै। यौ कुटुम, केहन टूटैया कि गुलगुला के खाइ छी? गुलगुलाबै छी एखन। आ? गुलगुलाबै। अच्छा यौ, अहाँके टूटैया कुटुम कि गुलगुलाए कहूँ दै छियै? एहि गुलगुला वाला नहि की छै, एकदम बढ़िआँ छै, तऽ इहो खा ले। बहिनो छै तऽ कनिक तऽ भए हँ, जेतै से ने। तऽ करियौ। की बाबा? हँ। हँ, हँसी मजाक कनि नहि, ई सब मिथिला के कहै छै, ई सब अनूप चीज छै ने यौ। हँ हँ, ई बात तऽ छै। सार बहिनो अगर एक जगह भेलहुँ आ हँसी मजाक नहि भेल तऽ दुर्भाग्यपूर्ण नहि मिथिला के ने। हँ। नीक लगैया? हँ। छोटी भाई, तू अपन भोजन करो, खाओ नहीं दे। हाँ, नहीं चलाओ, वो खतरा घर से नहीं कर बाप। दालि। नहीं। दालि। तो हिनका दियौ। बस बस। बनल जाइ ठीक यौ विकास, बनल छौ खाना कुटुम? हूँ। आ अहाँ तऽ विश्वामित्र हमर कुटुम छी ने, भरतिये जायब। केहन बनल अछि से कहू। नीक अइ। आ कहियो तऽ सातो विद्यानाथ नीकसँ बनल छै। तेरहो विद्यालय बनल छै। आलू कोबी के भाभी कुटुम, आलू कोबी? नहि यौ। की विकास? आयो कुटु, जेबी सब पाइ सब भरल अइ यौ ऊपर मे, देखाबऽ लए तऽ नहि पाइ हमरा लग, जेबी 500 सब भरल अइ 2 कुटुम। साल से गाम पर छियै। हँ, तऽ 500 सब भरल अइ। सबटा पाइ छिना जेतै। आयो एगो बात कहै छी, जकरा अहाँके 300 बीघा जमीन छै, अगर मौसरीए बेचतै, खेसारिए बेचतै तऽ पाइके कमी रहतै? हाँ, और से कहू, अपने बाड़ी वाला छै, तुरंत अइ। तरुआ खा लै, तुरंत करे, हम खा लै छी। विकास दादी, चलिए, ई सब्जी रोपि देलक, चूड़ा दही एक बेर खुआबऽ पड़त। कहि देली आब नहि चूड़ा तूड़ा दही हम खुएबो करी। ई भोज जे भात दालि के छै, एकरा आनंद छै। जग भऽ गेलौ चलबाइपुरमे 14 15टा सब्जी, दुइए पीस तऽ बड्ड भेलै, सबटा व्यवस्था करऽ पड़तै ने। आइ कहाँ छियै, ओ तऽ सब पिताजी के आशीर्वाद छनि, ओ हुनकर आशीर्वाद छै, कोनो व्यवस्था करऽ के नहि अहाँके। हँ। नहि, बहुत बढ़िआँ छै। ओ सब पिताजी के आशीर्वाद छनि। सब बढ़िआँ छै। हँ। सबटा पाठ पर तऽ खेने जाइ छी। हँ, देखियौ, ई अन्नपूर्णा महाप्रसाद छथिन। हँ। हिनका छुटेला से बहुत है दोष है। होइ दूगो छै। तरुआ खाउ, प्रतिष्ठा नहि बेच कऽ खाउ। हँ, ठीक सबटा है। नहि खा लियौ। नहि, तरुआ मंगलहुँ हँ, खेबे करब। मंगल या के खा लियौ। एखने कहलहुँ दूटा तरुआ लाउ। अच्छा, तरुओ मांगि कऽ लोक खाइ छै? हँ। है। हम भोजमे मांगि कऽ खाइ छियै। आदत पड़ल अइ। हँ। की? हँ हँ। दही लाउ। अहाँ प्रतिष्ठा रखलहुँ हँ बचा कऽ कि खा लेलहुँ? खा लियौ, ओ सब सब समझि कऽ खाउ ने, छोड़ू ने, हमसब नहि कहबै, कैमरामे नहि चलतै ई गप सब। की हे भाभी? हमरा नहि सरिसो में 14-15 टा के सब्जी। नहि नहि, 50 गो सब्जी होइ छै। नहि यौ, छोड़ू ने, हम बहुत, हम 2 साल के थोड़बे छी। बाबा। नहीं नहीं, एना 14-15 टा सब्जी 2-2 पीस के इंतजाम। हाँ, बाबा, ओ युग बीत गेलै जे अहाँ देखने हेबै जे दल लऽ कऽ अरेर वाला के मारि बड़ा। आब एगो बात, आब जे नोत दैया, पहिले जे लोक नोत दिया तऽ होइया कि जे बड़का लोक छै तें एकरा नोत दै छै। आब जे नोत दैया तऽ बड नीक, लेकिन 80 मून के पानि पड़ि जाइ छै या फेर लगातारे जहन भोज, लगातार जे भोज हुअ लगै छै। देखियौ, महादेव आब अर्थ सबके दऽ देलखिन, लेकिन प्रेम प्यार आब अपनो सब दिस खत्म भेल जाइया धीरे धीरे। हँ, से तऽ भऽ गेलै। नहि तैयो यौ, कहै छै लोक ने, बेचा एके पीस के सब्जी रहतै, व्यवस्था तऽ करे 15 रंग के सब्जी। ओहिना बाद बनेलासँ हमरा नहि पसन्द, मानलहुँ केओ कऽ लेतै, मगर व्यवस्था करऽ पड़ै छै ने। एक पीस के, एक पीस के अगर एकटा सब्जी रहतै तऽ की भेलै? ओहिमे तऽ हालत खराब, व्यवस्थे करऽ। कनि आब दही हेतै, कनि चावल, कनि चावल ले ने। नहि नहि, कनि हम केला। दही तऽ नहि खाइ छियै। एतनी ले। हमरा तऽ नहिए दिअ, हमरा आबि गेल। काका, कुटुम, कनि अहाँ लेबै ने? नहि यौ। अरे ओहो बुझ नहि यौ। ओहो बुझाइया अहीं अहाँके महिष के दही छै। हमरा महिषे नहि अइ। दही एक नंबर है, ठीके है। कहै छी। हँ, देखियौ तऽ। फ्रिज में देखिए तहन कतऽ। फ्रिज में छलै ने? नहि नहि, बड्ड नीक। फ्रिज में किया रहतै? नीके छै। हैं? ई दही खेने छी? नहि नहि, बहुत दालि बढ़िआँ। गेल रहै, नहि लागल। चीनी लाउ जल्दी। हैया हैया। कोनो ई ई दही खेने छी हैं? गाँव में जहन परसै छियै बाबा तऽ पसीना चलै छै, तहन होइ छै बारिश। हँ, आ कनिके टा रहल तहन नहि, पसीना चलल तहन आनंद अबै छै बाड़ी के परसऽ। हँ। हँ, कहै छलखिन हेँ केरवार के दूध बड़ सुन्दर होइ छै, तऽ कनि ने आबियौ। आधा पानि मिला कऽ दूध। के नहि नहि, देख, पानि बुझाइया मिलायल काका यौ। नहि नहि। हँ? हमरा तऽ बढ़िआँ। बाबा, एहन एहन दही दऽ दियै। हँ, दूधे नहि दै छै। बात पर तें हम जवाब हमरा। तें हम पहुँच गेलहुँ केरवार के, मनानो कहलहुँ कुटुम के। कुटुम भरे गेल है, बुझलियै? कुटुम भरे गेल है, कहैत जे वीडियो जहन बनबै छै तू बेइज्जत कऽ दै छै, एना बेइज्जत कर, कैमरामे नहि बेइज्जत कर। हम कहलियै ठीक छै कुटुम, नते नहि माने, तहन फेर गेलहुँ, कतेक मनेलहुँ, बुझलियै? ई मानि गेल। बेटा, जल्दी दही चटै ने रे, दहियो के छुबै छै रे। खाइ छै ने। कहलियै बाबू दही खाइ छै ने। के अजब देलियै गज। ई केरवार के दूध बड़ाइ करियौ। अच्छा, जब कहले ने। हँ, खटाल बोलली तऽ कुटुम तऽ बेजाय नहि। अरे खटाल कहियो ने, आलू उठा दियौ कुटुम। केना कहियो? ओ ठेहुन में छै। एखनो जवाने छथि हमर कुटुम। हँ। से तऽ आब अहाँ कहियौ। धाउ ने, इम्हर एबै तहन ने ई सबका, तहन पढ़ि रहब। एहि बेर अनलहुँ हेँ। गमछा एको बेर नहि देलक और दोसर अपने के, हुनका हुनका सबके। है देथिन। किया नहि देथिन? अहाँ पुरान कुटुम छी तें ने कहै। पुरान कुटुम के लगे नहि, हमरे ससुर के छाया छलियै। हाँ। जे आब मुर्गियो बाजि कऽ देबै। कहाँ हमरा दैया? नहि दैया यौ, और पाइ नहि दियौ, पाइ नहि चाही हमरा, लेकिन हमरा गमछा चाहे गंजी, गंजी नहीं है, गंजी ये फाटल। कै बेर कहलियै, कै बेर कहलियै? राजी के पहिले हैया। ओढ़ाबो ने। हैया, ओझा के तऽ वएह रखने छियै ने, ओझा जी के केना नहि देबै? हँ। ओना हट कहे बौआ के सजा के ले फोटो। अच्छा, महाकाल। भोट कहि दो। नहीं, भोग ना। हँ। हाँ, अब ले। हँ, आब एगो जनउ कतऽ रहि गेलै? अच्छे कुटुम। हाँ। पाइ खतम भऽ हम गेलै। पाइ नहीं चाहिए, अपन पाइ राख, ई लाबऽ। हँ। आरो से लौंग दे, लौंग दे ने राख। लौंग तऽ अइ, दै छी, बहुते दै छी लौंग। लौंग दे। लौंग बहुते। लौंगो खाइ छियै? अरे, हमर ससुर माता हाथ के छथिए। आइ महाकाल भऽ गेला। जमीनो हमरा की? हाँ। कुटुम हाँ। चमकऽ लागल। हाँ ठीक है। हाँ? अरे कथी कहलहुँ की अहाँके हाँ। जे कि देखियौ हमर नाम है शशिनाथ। हाँ। शशि माने चंद्रमा हाँ। आ नाथ माने महादेव। पहिने देख लेलखिन हँ गमछा एहिमे छै, तहन कहै छथि एगो हमरो दऽ दे, सएह ने माँ? नहीं से नहीं कहलहुँ हैं। हाँ? नहीं तहन कहलहुँ हैं जे हमरा एक पहिला छाया में एक जोड़ धोती देलनि। हाँ। ई चारिम छाया छनि, आबै छी तऽ सबके दै छथिन, तऽ हमरा नहि बजाउ ने अहाँ यौ। हैया दऽ देलियनि बाबा, एहिमे दऽ देलियनि। 10 आदमी कौआ झंझट खतम। आबै छै एकदम मस्ती मजाक भऽ जाइ छै। आ रुक जाओ ने, प्रणाम नहीं, करी। नहीं। क्रिस, है पान ले जाए, पान लिया जाओ बाबा, पान खाओ, पान खाओ। हाँ, भेलै ने काज अच्छी। पान। अहूँ पान खेबै? हिनको जाउ ने यार। दऽ दे, दऽ दे ने। हम सब नहि खाइ छी। लिअ, काका पान। झगड़ा छै। हँ, मिठाई खाउ ने। नहि, धिया मीठा पुता खाइ छै। छै तऽ खा लिअ ने। एकटा। चोर नहि चकवाइ छै। ए, क्रिस, भागी। हँ, आइ आइ गोर लगबै ने, ब्राह्मण छक ने बाबा। भगवान कल्याण करे। काका बौआ मीठा पान कहियो छै गेलै बेटा। कहलकै। आइ मीठा पचि गेल। हाँ, हाँ। है ज्यादा खा लेलखिन। नहीं नहीं, मीठा छै, मीठा छै। है ज्यादा। हौ, एगो पान लाबो गिरीश बाबू, कनि पान लाबो तऽ एगो। छोटी काका। हम ई चलब है छोटी का मीठा। नहीं नहीं, मीठा दे। नहि खेलकै तऽ एकरे लागल। मीठा हैया हैया पान के बाकी रह गेला पान में। या हाँ हाँ। हैया पान हिनका। लड़े दू। हाँ? गोर लगलियै सबके? हाँ लगल। मीठे छलै, दूटा मीठा मे छलै। भोजन केलहुँ हँ, जाके जल्दी आराम करू आ पचल। अहाँ अहाँ लोंग ले कुटुम। ए, चम्पा लगा के छै, दोसर रंग के। और तीन तीन रंग।